के देख देख ना बाहरे ये बुआ छोड़ू ना बाहरे छी ना। यहाँ जाओ ना बर्तन सब मैजू ना आय जे आगे भैया आते तब खाना नहीं देबे पका के जाओ ना। था है उ अइथिन त खैथिन हम जाय छी बनावे लागी लाओ ना हम पहले बाहर ले छी। यहाँ जाओ जो खाना पकाओ आते तब पितैबो करत। जा बहिन चल ले। हां दीदी गोर लगे छियो। खुशी रे खुश रे कहिया आइलिया? आई आइलिया आई आइलिया गांव होया से बाहर गेल छल त बाहर से कहिया आइलिया? आई आइला सोचल तोरे से भेंट कर लगे एलुआ। ओकरे गोर लगता हमरा नहीं लगते गदा जाके। अहाँ जैसे मोगियावा के गोर नहीं लगे छी हम। गदा जाके के ठोर में कते लिपस्टिक आइए आ बुझे छलिए कि साली आवे वाला हबा जो हम कैला बुझबै आय गदा या खाली गे दीदी एकर बात सुन कहलु हमरा घर में ल जेबे कि नहीं ल जेबे? केहन बात करे छै बहन तू अते दिन पहिले। हां ल ल हां चल। आ जीजा कहां? अहाँ कथि फुसुर फुसुर करे में लगे छी? काम करू कहै छी हम बाहर त बाहरू न दम बाहर छी जाऊ न लोग सब हमरा लोग सब हमरा हंसैत रहे पता बा कहि कोन कोन धोची आई हंसै आय कान ला हंसै कान। गई दीदी जीजा कहां पहले कह न। जीजा गेल खेत में देखने छी अलगे टेंशन में रहै जाओ जाओ आ जल्दी। ठीक है चल आबै छी। सुनो आई झाड़ू उड़ू छोड़ू आ जाओ भैया लगन बुझलिए भैया खेत में अकेले काम करे। भैया ला हम न जाबे अति अपने हम नहीं जाए। ई कोन बात भेलै? अहाँ के घर के काम करे में मन लगे भाई जोरे करब त नहीं होय। जा त मन नहीं लगता त करतै के तो करबे विशेष लबर लबर नहीं कर सकती। ठीक है हम जाय छी बस। हां जो बा कहां बनी हम जना रहबै त एकोटा काम काज न होय वाला त ई भांटा के है से कमाई के है एमे घू घास सब देखो त दुनिया भर के फैल गेलै। हमर एगो बुढ़वा से घर में रहती बैठल आ एगो जब भाई मोगिया हवा सार तक कहियो कोनो काम न करे वाला है हट घड़ी खाली भौजी जोरे रहती सटल आ घर बाहर ती अगरा निपतै सार के उतने काम काजी कहां देख त भूख लागि गेल दुपहरिया भ गेलै अखन तक न जल खैले करे नाश्ता छोड़ा भी काम हो चाहे न होय हमरा त घर त जाय पड़लै बाबू जाय छै सार के ओकरा हम देखबी छी ओकरा मोगिया बा के ए न से घरे उ मौगी वाला काम करी रहल लिपस्टिक लगैलक त मेकअप पतलक बुझाइ छी जेना मर्दाबा न मौगी रहे तेना करी हगो। अरे ए भैया चल अइला चलो बैठो ना ओत तो अकेला बैठो ना चलो बैठा। नहीं नहीं तोरा से हम पूछी छियौ। अरे तू मर्दावा छै कि मौगी? जदैया आय तोरा कथी बुझाइ छियौ? आय कथी बुझाइ छियौ? भरि भरि दिन हम ओहि बाड़ी में रहै छी काम करैत। हाँ। खेत तमित। हाँ। हर जोतित आ तू मौगी वाला काम करबे? जदैया हम नहीं काम करै छी आय जब पूरा जैसे कि हम बाहर देलियै त इहे त कहै छु न कर केला नहीं करते से आय हमरा नीक लगैया तोरा खेत में बढ़िया लगै छौ आय आ दोपहर में लागत सार ओही कारण से तोरा बियाह न होइ छौ बुझले। गेल रही अगुआ करे त बेटी वाला आलो देखे त तोरा मुंहे देखे चलि गेलै। त कोन कोन बर तोहार हमरा नहीं पसंद करतै आय ओही पर पसंद कर लेलकै की देखै छै ना बियाह भ गेल हौ। बियाह करबै अखन त करतै बियाह से तोरा से छोट छोट धिया पुता के। हां चार चार गो धिया पुता भ गेलै त हुआ द। हां हुआ द बैठो बाप भौजी के कहै छी कै बोलाबी जा लेली भौजी मजरेटी करी हो अगे जा घर में रहबे बहिन एलु त कैला त चिचियाइ छी कथी भेल गा? वाह भैया आइलो भैया आइला बुझाइ ना सिर कै है बाबा बुझाइ सुतार ले चल एलिए ना ससुराल में छी चल अभी कैला हरदम केला अहाँ गरमाइल रहे छी पहला कहू त बैठू अइया अहाँ बेकारे छी ओना बैसबै त दारू सब दुखा जाते बैसू बैसू। खाना बनल है? हां बनल है पानी लऽ के अबै छी अहाँ बैसू न पहिला जल्दी लऽ के आओ जल्दी। हां अबै छी। बाप रे अरे ए सुनता। हां कथी कहै छ? ई चप्पल के कर सैंडल के वाइल बुझाय हो बस आइ रही लोग या हम ओटे लिपिटी करने छो। हां साइ रहलै है त ए ओकरे हाथे खाना ले लाबला बुझले। हां लबै छो अपने लू न पानी पानी त पीते छी जल्दी ले खाना लेके आओ जाओ खाना। हां ए लगाओ जल्दी खाना ला कहबै छी कहलिए कि खेत में कथी सब भेल गा? बढ़िया से रोपनी तो पानी भ गेला? रोपनी तो पानी अभी हो जतै। नहीं होला है, माघ महीना में रोपनी होइ छै। त खेत में कोन काम करे छलियै? भंटा ले कमाए तो कोन काम करबे? तो भंटा लग नहीं एली, भुजिया बना देती है। घर में है कि ना भंटा? हां है। वही ना 5 किलो भंटा तोड़ के आनले है कि वही लाओ ना जल्दी। रुकू रे किनका 5 मिनट रुकू ना, दाल छौंक के तरकारी चढ़ल है। आई गया मौगी, तू 2-2 बजे दिन तक ला तोर दाल अभी छौंकाई के हो, तरकारी बने के हो। आ ये ते केला गुस्सा होय छै, एते दिन पर बहिन आयल हबा, किनका गपशप करे लगे, किनका खाना में लेट बोले ते देर पितेबी अहाँ। गुस्सा न होइयो, 2-2 बजे दिन तक ला तू एगो मर्दावा के तू भूखले रखबै? भूखले हम कहाँ रखली यहाँ के? मौगी कहीं के आई के बाद खाना न खाऊ जो बाक। हे नहीं पिताओ न बैसू ना, मार के गोड़ लगे ओते पिताए तो केना होतै? बैसू पहिला अहाँ। एगो उ साल हमरा आबे टेंशन देलौ मौगी आबा। जदैया जकैला या ना पिताए दैया के दैया के दैया हौ कैला मना पिताए छ। हम त केला बजे छै त गरम हेबे करे, अहाँ आइलिए जाउ न। हम नहीं खाऊ मौगी। हो कुछ खाइबे न खाऊ हम। सुनु ना। यानी सुना ना। कथि सुनाम रे? खै भूखले रहबा त बनी कदा जाय छ? भूखले रहबा। सुनु ना। अइले त तोरा हम हौ रुका न हो देख देखी त गदैया के तुरंत में पिता जाय है, छोड़ दिया हमहु नहीं खाना के बैठ छी, हमहु बैठ रहे रुस के। जब भैया त पिता के चलि गेलै हाय, एक त भौजियो पिता गेलै हल्ला कर छै। जे भौजी जे कत इहो पिता जे निकल ना। ये कैला रहा ओते चीज में केला मगज केला गरम कर छी अहाँ। जे एक त भैया पिता नै आय आ तू पितैबे त काम चलतौ। छी केहन जेहन बाप हबा तेहन दुनू भाई छी अहाँ, समझली? जे तोहर बाप केहन हौ हां, या हम मोट के रही मोछ आ हमरा बाप दिया काम। हमर बाप के मोछ रहे ना त हम रुस्सा फुली क के हम नहीं भागै छी घर से, बुझलिए? अहाँ दुनू भाई के आदत हम रुस्सा फुली क के भागै के, समझली? रुसतै नै आय, जे 12 बजलै य आय खाना नै छली पकै, जादे भटर भटर बोलै छी त अही केला नै जाइ छी बनाबऽ लागी, हमरा केला के सुनबै छी? आधा से 20 त हम ही काम क दै छियौ आय। ए एक दिन अहाँ परतर देबे करबै, आगे हम कहै छली काम करे लागी। जे परतर कथि नै आय, बाघ अटेटा के बाघ जी का मुंह ल के दौगैत रहै छै। आ ये हम बात छी त हमरा से बच के रख त नोच लेब अहाँ के। जे हमरा नोचबे? हां नोच लेब। जे 103 के 75 क देबो कह दै छु। हैं लाज नै लगो मुखिया बाजे का गाड़ी पड़े छी ऐसे? जे मुखिया का मार देबो हम कह दै छु। हैं आ ये हमरा मारबे भौजाई के मारबे? हां जे विशेष लबर लबर नि कर चल मन बजाय छी। हम नहीं जाइ छी बनाब, जाओ बनाओ। भैया चलो पिता आइल। कथि पिता आइल छले? हमरा कथि कहलती पिता? खेत ल बैठल चल दुनू करा जाइ छी मनबो। पहले हमरा इज्जत से बात कर तब हम जाए। ये दैया ये इज्जत से बात नहीं करे छी औ आय। हम बात छी हम आके खा जाए। जब ओनाहिते कहि देलियो त तहु मुंह केला फुलबै छै। अभी त हम कुछो नहीं फुलेलिया, जब मुंह फुलबा लगब ना त अहाँ के भाई हमरा मनाबैत न त हम नहीं मनाएब, से बुझ जाए। विश्वास आदमी कर चल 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 चलू। एक रत्ती घर में इज्जत नहीं मम्मी के बुझाइ छी केना घर में जेना हर जोते के रहै छै आ मर्दाबा जेना खेत में ऐस करी। एक रत्ती ने घर में खाना खाइ गेली त 1 घंटा में बोरा, 2 घंटा में लोटा, 3 घंटा में पानी आ 4 घंटा में भात देती खाए ला तब खते। भोर के खाना रात में खियते। मम्मी के बुझाइ जेना आई कोनो आबे पर बाप अनी तेहनो मानबी है। कथी चल बे खाली हैं बनाओ ना कहू अहाँ से मान जाए। हो भैया हो चार भगला के कोई बस देखी त भैया भैया कर हो चलो ना बादा को भाभी के लिए कैला ओते पिताई छी अहाँ त पिताई छी कैला या बना ससार दै छियो साइड दे भैया के सुनू ना। कते सुनू ना कहि कहि कते एक के तुरंत में गेला पिता जाइ छी पहला कहू त आ जाइ छी। ये तो गुस्सा नहीं है ठीक, समझ लिए? हम नहीं खाबू कहै छु ना न खाबू हम त चाहे छी हम भूखले रह जा, भूखले रह जा। एक त ई 103 कथि ने कथि कहि दै है। दर भाग फुटा हट गाड़ी हमरे गाड़ी आवत रहे छै आ भाई के कुछो बोला से नहीं होया। हो कथि हो कर छै कथि कह न चलो न खाए। हम नहीं जाइ छी की पूरा अभी सब कमाई के है। साइर अइलो ह त चिंता नहीं करियो, साइर अइलो ह। ए कोनो साइर आबे चाहे सार आबे हमरा से मतलब नहीं। सुनू ना। कथि सुनू ना? कथि सुनू ना? इतने गुस्सा नहीं है ठीक। गुस्सा गुस्सा करी छै तती बेर से नहीं जाएब। हां नहीं जाएब, नहीं जाबू खाए जो अपन खोबे जो हुर जो। यानी कि एते एते के लागी गुमान करै छी हम कभी कते हुर लै छी अहाँ के अहाँ नहीं आबै छी त हमहूँ भुखले रह जाइ छी से बुझै छी अहाँ बुझले जो हम पूरा बाड़ी कमा के आबि जो बाड़ी कमा के आबि तब हम भुखले बाड़ी कमाइ हां भुखले कमाइ 2 बजे दिन में जब भुखाय त तू बोरा देबे खाला हाय त हमरा कथि कहै छ कहन ओनी चौतीन के कहै छी हम त सार मौगी वाला काम जे करै छै त हम खानो त बनाबे के सीख जतैया के हम जे खाना न होया पकबा दैया के दैया तुरंते बना के हम तैयार कर देत रहै छी आइ ने काम नहीं करै नहीं जेबी अहाँ नहीं जाबू त नहीं जाबू ठीक है रहू हमहू नहरा चल जाएब हां जो सेहो बुझ जाए चल जो नहरा काम चल जाए गे जे जाइ छ कत नहरा चल जाए अरे सुन न नहीं हर जाइ छ जे नहीं माने हु तोरा बुते बहिन के कही बहिन मनातो त बुझा मान जा बहिन से केना मानते पहला कहू त जइया कमारी जाची न पता नहीं बहिन से मानते कि नहीं मानते सार कथि करते जो लेके जो घर जो लेके जे दैया के कैला एना धक्का मारै छ जाइबे कर न न जबू खाए गे दीदी की कहियो तोरा से तके तके त हमहू त पुइ गेलियो कथि कहै छै बहिन देखी न खाना पीना सब छोड़ देले आ खा नहीं रहल है कैला नहीं कैला आ कथि भेलो जीजा के हम की जाने गेली कथि भेले नहीं भेले से किनका किनका बात लगी पीने के जाए हैं घर से छिछिया के भाई गेलियो कोरफुट्टा हम मनैया एक बार ट्राई कर न हमरा त नहीं लगी तोरा बात तू मनैते जीजा कथि कहै छी कहू न कैला रुसल छलिया रुसल छी एगो बात कहू त 2-2 बजे दिन तक ला दोपहरिया तक ला हम खेत में काम करै छी अहाँ के बहिन के कोन कोनो कुछ बुझाया की हे ओते दिन पर हम अइली न ओइ पर हमरा जोरे बात करे लगले या बात कर लगते कनको फिकर न रहते 1 घंटा में बोरा आन के देलक ह 2 घंटा में पानी आन के देलक ह आ खाना के व्यवस्था न हे छोड़ न जा हे गुस्सा बड़ भेले की हम ओते दिन पर अइली आ केनको ने हमरा पति लगी चलू ना खा लूगा ना चलू ना अब अहाँ ओते कहै छी त चलै छी बुझली कि ना हां चलू ना चलू अरे कोर फुट्टा आब कथि भेलो आ तू खैबे नै तू अइयर समझ ले देखै छियै देखै छी अहाँ के बहिन के अथि आ गे तू अइले त हमर जिंदगी में जहर घोले लागी एले कि मन में लागी एले है पहला कहता तू ने बात ने बुझै छी हां जीजा रुसल छलू ना अच्छा तो वही पे हम कहली ला हम मना आते देर से हम मनाबै छी त कथि हम एकरा अथि नहीं छियै या रुसतै कैला आइ आइ रे साइर कहू त फट त बढ़ जाइ छै आइ आ एते नीक घर वाली हो बाऊ बाऊ ई कोर फुट्टा नहीं जानै छियै बौआ ई रात रात भर फोन से बतिया छल बुझाले हमर बहिने से बतिया छलियै बुझलियै हमरा बुझाते है ने आइ गे कोर फुट्टा केहन बगल गे मार ना गे मार ना दे मार ना केना करै छियै रे कोर फुट्टा ओकरा तू के लागी मारबी तू मारबी के लागी तोर लक्षण नहीं पकड़ाइल हमरा तू हमरा खाय ला मनाबे ले अच्छा मारे ले त हम ओते देर से कहै छी त कहां मानै छी हां कह सुन ना गे दीदी तू ही सब ना कहले जो मनोगा हम कभी कहलियो गे आय तू बहन छी के कसाई छै जो आई दिन हमरा दूरा पर तू पिए नहीं समझ ले कह दे छै ना बात नहीं समझ ले थुको लागी नहीं अबू हम तू हमरा जिंदगी में जहर घोर अइले कि मन में लागी तू अइले है त तोरा दूरी पर थुको लागी नहीं ले नहीं आइए जो आ कोरपुटा तू तू कथि अपने आप के समझै छी हैं मार कथि पानी है तू भूखले रह या कुछो रह हम तोरा सब कोनो मतलब नहीं समझ ले तोरा हम बुझ गेल तोर लक्षण पकड़ लेल तू केहन छै बुझली कि नहीं आइ के मौगी हम तोरा बहिन जने फसल छियो हां बुझाय तू रात रात और फोन से ओकरे से बतियाय छले बाऊ हो बाऊ उठ उठ के ठीक है मौगी तू हमरा जिए ना देबे हम जिए तू अहाँ हमरा जिए नहीं दै छी हम नहीं जिए दै छी अहाँ के अरे सार कुछ समझाबी नहीं एकरा उ कथि समझाते हम के मार ना दे झोटा पकड़ अहीं के भाई हबन अहीं के भाई ने लक्षण पकड़ला केन हबा हैं अरे सार हो हम सब अइलियो मनाबा त नहीं मनेला है आ साइर एलो त फट दर मन बचेला आइ रे सार तू सब मनैले उ हली हम कहली कैला न मान जाई खा लै छी ई सब कैला भूखले रहती ओ कान भूखले हो कोर फुट्टा हम भूखले रे स्कूल रे त पूछबो नहीं कर वहां कोर फुट्टा हम चल जाइ छी नहरा की हमरा खोजे नहीं तू अइए समझ ले चल रे बहन केना गई पता भागी केहन से आई हो भगवान ठीक है तोरा सब के कथि कोन भूत चढ़ गेलौ हां हमरा भूत चढ़ल है अरे सार तोरा मनाबे के कहै छी तोरा लाज नहीं लगे अपन भाई के छोट भाई के मारै छी आ तोरा लाज ना मार तोरा बहिन पर शक करै छी कोन लक्षण करबे कैली अहाँ अहाँ धैली ओहन भ्रम हम नहीं कैली ओहन भ्रम हे भगवान के ना हम कहै छी क्रिया खाइ छी ना हम तोरा बहिन जरे फंसल छी कहियो ना बात करी अच्छा कहतौ जब फंसल हो ई मुनसा जब हम बुझै छी फंसल छी तब ना ओकर बात मान लिया हमर बात कहां मान लिया अहाँ हमर बात अहाँ के करवा लगैया आइ गे तो अपना बहिन के बात न माने मार लगा कथी बहिन के बात नहीं माने छी बहिन अते दिन पहिले हमर आ हम ओकरा बैठ के बेल गेली अहाँ के वजह से ना त कैला बेल गेली हम कहलु बेल गाबेला त अहाँ ओकर बात के लागी मानली हमर बात के लागी मानली अहाँ त बात न मानियो केला मानबी अहाँ कथी कहतो कि एक दिन ला गेली आ जीजा हमर बात न मानलक सब ठीक है मानित रहू हम चल ली कहाँ चल ले कहाँ चल ले से कहाँ चल ले हम जाय छी अपन कपड़ा पर पैक क के जाय छी नहरा खाइला बनैले खाइला खाइला बनैले खाइला बनेने से जाय छी फेंक दिए हम गाय माल के the दिए ये कैला फेंकबे नहीं तोरा बहिन जरा फसल छी बुझले आया आ नहीं फसल छी त उ केना अहाँ के हाथ पकड़ लगा हे भगवान के हाथ पकड़ लेल के त हम कथि करी ओकरा हम आय तोरो कहो कहिए ना आउ हाथ पकड़ लेल त हम कथि करी हमर बात ए यानी कि अब हमरा देवरा से हाथ करे लगली हाथ पकड़े लगली उ बात बोले लगली हम हां ये तो तू जब विश्वास न करी त तोरा बहिन पर त हम केना विश्वास करियो ई सार जरा चुके को तोरा हाथ पकड़ी त ए भौजी ई काम करू जे त पता हम काम लागी कहत रहै छियै आय ठीक है जाओ हाथ पकड़ के जाओ घूमो कतो हमरा कोनो मतलब ना है बुझले भगवान के हम खेत के क्रिया खाइ छियौ न कतु कहलु खेत के क्रिया कथि खाइ छी तभी तो बाऊ मर जाए हमर ले बाऊ मर जाए अब कथि रे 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 कोर फुटा रे केहन छै रे रे बा मर जतो कत भकर रहबे आय my गे रे सार जे तू आरो आगी में पानी डाले के साली तू पेट्रोल डाली छै हमर बाप मर जाए आय आ तो दुनु प्राणी यस मौज करबे नै आइया हम कथि केस मौज क लेली कहू त पहिला बाप के क्रिया कहला कह न कथि करियौ कह न कथि करियौ त मानबे आइ दिन हमर बात मानब अहाँ गे मानै छियौ न कत मान लिय 12 बजे खाना खियाबी छ त खाइ छु कि तै लागि रुस के भाग गेलिय 2 बाज गेल हलु हां तै लागि रुस के भाग गेलिय 2 बाजले त केला जाइ छी अब घरे खाना खाए आइ दिन से हम तोरा बहिन के मुंह न देखबो औरो कुछो हां अब हमर बहिन आइबे नै करते केला ओकरा हम डांट के भगा देलिय हां त ओकरा त हम मुंह न देखबो आब आप त विश्वास करै छै कि न हां भौजी भ गेल आब चल मान जे मान जो कथि करियौ कह भाई कहे त हम ठीक है हम कह दै छी समझली आज के बाद ना करब ना हम खुद चल जाए आज दिन से एना नहीं हाथ पकड़े छौ एना एना करत रहे छौ सार तू कथि कहै छी एकरा कान ध कान पकड़बाबेला कान नहीं हो आय गलती क के चल चुपचाप हां चला अगे चल गे चल सार उल्टा ओढ़नी ओढ़ले आबे सुनो ए त सब चीज कह देलिए हां माफी त मांग ले हमरा त विश्वास नहीं हमरा को कान पकड़ के उठ बैठ करते तब हम मान ले कान पकड़ के हां ये कोन भेलौ करही ना त करही ना सार तू कदे आधा कान तक उठ बैठ हम आ करबे कि नहीं करबे अहाँ के कह रहल छी करबे कि नहीं करबे के कॉल ले छु ना कान तक उठ बैठ करहो ना जल्दी लोग सब देखती कथि कहती हमरा हम गानै छियो एक तू सुनू ना बौआ ये एकरा हम कान धक उठ बैठ करबे पूरा लगैया जदैया त बुरा लगै त नहीं कर देखि ना के भेलौ छोड़ तू नहीं कर अब भ गेल चला सब के आगू तो उठ बैठ कराय देबे चलो हां चल चल।